एते ठंडियो लगै छै, लागै छै कि थर थर काँपै छियै। एलियै मामी के ने बजलकै आ से कहलियै आराम भेटतै, एतो नहि आराम भेटै छै। हमर धीरे घरोवला की धीरे जाने। लाई मुरही खाऊंगी, आज तिला सकरात हम मनाऊंगी। बड़े रुचगर से लाई मुरही खाऊंगी और तिला सकरात हम मनाऊंगी। मामी दियौ ने हमरो लाइ, भूख लगल छै। लाइ देख कऽ हमरा जी से पानि गिरै छै, कनिटा दियौ ने हमरो खाय लए। है है, जखने कुछो खाय लए बैठलहुँ तखने लगै छै बिलाइ ने टक लगा दै छै। ई कोनो तरीका भेलै मामी। भगिनी के? आइ हमर माय बाबूजी रहतियै तऽ तिला संक्रान्तिमे सबसँ पहिले हमरा दैतियै बना कऽ लाइ। हमर घरोवला तहिने निकलै, हमरा कपारमे किस्मतमे जरि गेलै कोन कहाँ घरवला भेलै। आइ मामा रहतियै तऽ मामा जब तक रहै छै तऽ अहाँ बढ़िआँ कते मानदान कहानी करै कते छियै। कहानी सुना आ देलकै जब माथा मामा हमर। चलि जाइ छै तऽ अहाँ हमरा नहि पूछै की छियै। पहिले कहू तऽ मामा मामा कहै छौ तऽ मामा तऽ देलियै हम सबटा बना सोना कऽ गेलै हन ओ अपना बहिन के दै लए लाइ मुरही सब। आ तिला संक्रांति के दिनमे जेतै ने, ताहि दुआरे हमरा पहिले खाए दिअ। नहा सोना कयलहुँ हन, पूजा पाठ कयलहुँ हन, आ तब हम अहाँके की करब, पहिले हम भरि पेट खा लै छी। ई पहिले लाइ खा लै छी, फेर दही चूड़ा खयबै, ओ सब खा पी कऽ तब अहाँके हाथके हमे देम तिल चाउर, आ ओहिके बाद तऽ हम तिलवार देम नहि खाय लए, माय। तब लाइ खायब। माय कहै छियै, मायके याद आबै छै आइ बहुते तिला संक्रान्तिके दिन। मामी अहाँ हमरा माइएसँ बढ़ि कऽ छी। आइ माय नहि छै तऽ अहेँ ने माय भेलियै। हे, माय नहि यऽ तऽ चल जाउ ने, माय तऽ मरि कऽ गेल फुलबरिया जाउ। सब एना काम कऽ कऽ काज हमरे कपार पर जपाल जैसे सोहि सब लेल रहै। काम काज करि देलहुँ, बस कनिए टा अगना बचि गेलैए, हमरा दए दियौ ने कनिटा खा की लै पहिले छियै कहू तब बाहर दै छी। लोक अपना बेटी के ने एते करनी करै छै तते हम भगिनी के केलियै, आ तैयो हमरा खाय नहि हाथ दऽ सकै छियै। आइ हमर माय रहतियै तऽ तिला संक्रांति के दिन हमरा एना नहि उदास होय लए दैतियै। सबसँ पहिले दैतियै लाइ बना कऽ, कहतियै खो बेटी। देखो, आइ देखो, ससुरार मे रहतियै तऽ ससुरार के हमरा पहुँचा दैतियै बना कऽ। है, ला शरम नहीं होई एकर तऽ लोले के पकड़ के झीक दे। ला झाड़ू लगा, रख रखू झाड़ू रखू, अपने खा के झाड़ू लगा रखू। मामी चिपना लोर चुबै छै। कनिटा दियौ ने। कहलहुँ कि पहिले दूरा पर जाउ, गायके सानी पानी आर लगा देबै आ घर कऽ देबै ओछरा आर लगा कऽ, ओहिके बाद आम तऽ खाय लए देब। जाउ जल्दी जाउ। सब काम कऽ देबै, कनिए हल्का बीस बेसी ठंडा लगै छै, गाइयो के लगै छै, तऽ जल्दी जाउ जाउ जल्दी। सब ठंडा मे अहाँके जाउ ने जाउ ने, ठक कर नाहित करै छै। ए आब जब तक गेल हन तब तक झट जना खा लै छियै, आ तकर बाद जाके जे छै से देबै एकरा। ओनाही करै छै, पिछला घानी जे जरि गेलै हन उएह लाइ एकरा खाय लए देबै। कतेक ठंडा छै देखियौ तऽ, कखन हम घरे जेबै? यै बौआ यै। हँ मामी। एगो चीज कहू आ यै, मामा गाम एलियै हन तऽ लाइ मुरही खैतहुँ बढ़िआँसँ, आइ पाबनिके दिन छै, खिचड़ी खैती, आ कि कतऽ घुमल फिरै छियै, बौआल फिरै छियै, से कहू तऽ पहिले। की कहब मामी। एम्हर आउ बौआ। मामी हमर जे छै ने लाइ ओ सब बनेलकै यऽ। अच्छा। आ अपने बैठ कऽ खाइ छै। हमरा अपने बैठ कहलकै कऽ कि खाइ छै? हँ, गाय के घर तर करि दियौ। आ गाय के घर करि देलियै, देखै छियै बकरी बाधमे एकदम अर्राइट मारै छै। ठंडा जाइ मे रहियै बकरी बाधे मे लाबै लए। बकरी छै। हँ, आ पता यऽ मामा रहै छै ने तऽ हमरा बड्ड मानैत रहै छै, आगू पीछू करैत रहै छै। आ मामा नहि छै घर पर ने तऽ हमरा बहुते परेशान, बहुते दुख दर्द दै छै। हमर घरोवला तहिने पियकरा निकलल अइ, घरोवला नहि छै हमर, कोइ नहि छै दुनिआँमे। तऽ एहि दुआरे मतलब अहाँ आबै छियै की कहै छै नानी गाम मामी लगमे, आ मामियोके उएह दशा है? से पहिले कहू। हमरा भेंट होइए ने तऽ हम कहै चमचिकनी जे या ललमुनिया, से अपना आपके की बुझै छै जे हम बड्ड शेर छी आ दोसर कनमा छै, से कहू तऽ पहिले, आँय? जो जो कनिटा मिलल छै राहत एतऽ रहैके, अहाँ जाकऽ कहबै ने तऽ हमरा घरसँ भगा देतै, तऽ कतऽ रहबै? बौआ कहबै केना ने, एहन जे ई दोसर के जाइ छै दूसरे लए। सुनू ने, हमर जे ननैद आयल रहथिन, एनाहिते हमसब केलियै कुछो नहि, आ हुनकर तऽ हमर सास खतम भऽ गेल छथिन, तऽ कानैके तऽ माय नहि रहै छै तऽ लोकके काना जेबे करै छै, से ओ खूब कानथिन, ताहि लए तऽ हमरा बेइज्जत करै लए आयल रहए दरवाजा पर आइ चढ़ि तिला कऽ। संक्रान्तिके दिन से अपने लाइ लए कऽ खाइ छै। आइ हमर माय बाबूजी जिन्दा रहतियै तऽ सबसँ पहिले कहतियै ले सपना तू खा ले पहिले। हमर बाल बच्चा खाइ छै तऽ हमरा पेट भरि जाइ छै। कहलियै मामी दियौ ने, मामी दियौ ने, नहि के नहि देलकै। हमरा आँखिके सोझामे खाइए छिपलीमे लऽ कऽ बैठ कऽ। अहाँके मामी आइए के नहि यऽ, ओरे के निसंतानी बथानी है, बुझलियै ने? हुनका अपना खायमे बड़ नीक लगतै, तीन तीन अढ़ैया के खायब आ बाल बच्चाके खाय देबै। अहूँ तऽ बेटिए दाखिल भेलियै ने बौआ? से पहिले कहू, बेटी आ भगिनीमे की अन्तर छै? आँय, आइ जे हुनका से दिमाग रहती है तऽ कहती है जे बेटी हमर एहिठिन नहि है। बेटी के तऽ ससुरा से कहियो अनबो नहि करै छै, बुझलियै? एतेकटा धिया पुता सब जवान जवान भऽ गेल छै, आ एखन तक देखै छियै खोजबो नहि करै छै एको बेर, आ बेटियो नहि घुरि कऽ आबै छै, कोइ बुझलियै? बात नहि, एते कहि कऽ हल्ला नहि करू, हमर मामी के नहि कहब, हम जाइ छियै बकरी उखाड़ै कहबै अहाँ जाउ, अहाँ डर अहाँके नहि। नहि होइया ने तऽ चलू, अहाँके हम नहि, देब नहि, खाय लए, मामी, बुझलियै? नहि। अहाँ चूड़ा मुरही नहि, नहि। जे खायब से सब कुछ देब लऽ कऽ। आइ आइ अहाँके ने जायब खाय लए ने तऽ सबटा उलाना उपरा कऽ देले तऽ मामीके जीते जी मरि जेतै। एक तऽ माय बाबू नहि यऽ, भगवान छीन लेलक। कथी लए उलहन देबै? नहि देबै उलहन, लेकिन अहाँ टेंशन नहि नहि कोइ लिअ। बात नहि, हम जाइ छी बकरी लाबै लए। कते नीकसँ हम लाइ बनेलियै। मुरहीके लाइ अनलक, चूड़ाके अनलक, आ तिलबा, तिलबा तऽ एतेक नीक जे छै तिरकुट बनेलियै हन से खाइते लगै छै कतेक खाउ। वाह वाह, भगिनी के छिछियाबै छथिन ओहि ठंडा में से पहिले कहत, आ अपने बैठ कऽ थारी में खाइ छथिन। नीक लागै छनि एको रत्ती ललमुनिया दीदी, से पहिले कहथुन तऽ नहि? देखियौ कनिया, देखियौ, अहाँ जे एलियै हन ई कहै लए से लोक अपन जे छै से लोक बेटीके जते मान दान करै छै तते हम भगिनीके करै छी। अहाँ की जाने गेलियै? आँय? अच्छा, बड मानै छथिन, ताहि दुआरे भगिनी एहि ठंडा में हवा में कहलखिन आ बकरी लाग ठोकने छियै से, आ बेचारी के जे लाइ बना लेलखिन आ जरलाहा मरलाहा जे छै से लाइ ओकरा दै कहै की छै पहिले कहू? खाय लए, से पहिले कहू हम तऽ। भोरसँ सभटा केलियै हन, नीप पोस सभटा केलियै हन, लाइ मुर्रा बनेलियै हन, गोसाइ पितरके निपलियै हन, आ ओकरा हम कहलियै कनि गायके घर कऽ दही गऽ, ओछरा आर दऽ कऽ तकर बाद गायके खइहे, तऽ बड़ जुलुम भऽ गेलै, बड़ जुलुम। ओछरा तऽ ई अपने कया ने देलखिन ओछरा, से पहिले कहत। ओ बेचारी के माय नहि छै, हैं, बाप नहि छै, घरवाला पियकरे निकलल खैबे, छै। खैबे। ते नहि हम खाइ छी, अपने खा लिअ भरि थारी, भगिनी के देबै। हमरा तऽ एहि दुआरे दै छी जे टोल पड़ोस लोक के देबै ने, दर दियाद लोक के, तऽ काल्हि भने देत लऽ कऽ हमरा, ताहि कनि दुआरे। अहाँ हमर बात बुझलियै? बुझू, आ मंगनी में हमरा अहाँ गोसा चढ़ेबै तऽ कुछो मुँह से खराब गारि निकलि जायत तऽ कहबै कि ललमुनिया एहन नंगटिनिया छै, तऽ ताहि दुआरे इज्जत बचा कऽ जाउ हमरा। खराब गारि निकालथिन तऽ हमरा नहि एतै खराब गारि। हमरा हम ननद जे हमर बैठ कऽ कानैत रहथिन दुहार पर, ताहि खातिर तऽ गेलखिन ओतऽ उपराग दै लए जे की कहै छै, किया अहाँ सब दुख तकलीफ दै छियै, माय नहि छै तऽ। आ ई जखन अथी भगिनी के करै छथिन तऽ नहि लोक हिनका की करतै? कहतनि? देखियौ चूड़ा वाला जे बनेलियै हँ जे चूड़ा कते वाला भलियै रुचिगर हन छै, तऽ। एहन अहाँ बनेलियै? तऽ बनेलियै हन नहि, अहाँ से नीक बनेलियै। एते टटा हमर लाइ है, बुझलियै? देखियौ गे, एते टटा लाइ छै, दुनू हाथ से एना एना कऽ कऽ बनेलियै हन। हमरा घर के मुखियाइन बने के कोशिश नहि करू, नहि तऽ हमरा फटाक से ना जी काटाबै छै। के जी काटाबै छै? तऽ हमरा छाउर दऽ कऽ सटा देबर खिचा आबै छै, बुझलियै? अहाँके काटा अबैया तऽ ई नहि चलत अहाँके। ओहि बेचारी के खाय पिए लए दियौ, सब कुछ के दुख तकलीफ होइ छै। आइ आशा जानि कऽ ने ओहिठिन आयल छै, हैं, कहै छलै हँ, ओते दादा भाइ भाइ चला चलै जाओ ना अपना अंगना, खिलाइयो ने। हँ तऽ लऽ जेबै अपना अंगना, गामक भगिनी छै, माय गामक मरि गेलै छै, ओकरा अहाँके ओहि लाज से हम नहि कते होत? कहि रहल छी। अहाँके लाज नहि होत जे मामी। अहाँके राति मे होया? देखियौ बेचारी एलै होइया। आब सब काम कर देलियै, दियौ ने। है रुक, देखियौ तऽ उ जे एलो हन आ एका दीपनी नसैला पंचायत करला से कहियो ओकरे अंगना में, आ ओहा जे छै से ओहो तऽ गाँव के कहलियै छौ। किया ने खाय लए दै छियै? कथी लए कहलियै? हमर कहबै मामी नहि। हमरा देखै बड छियै? मानै छै, टप, बुझलियै? टप टप गिरने जाइ है अपने। ए, ए, मामी सुनू ने, जेना अहाँ मानै छियै ने तेना हमर मामियो मानै छै, हमर मामो सब देखियौ, मानै छै। देखियौ। डरे देखियौ। कहै है, नहि। नहि मारी डरे भूत पड़ाइ छै। अखने चारि डंटा खींच देबै ओकरा। ए, नहि देतै ला, एना नहि कहू। बेटी से बढ़ि कऽ, की कहै बेटी छै से बढ़ि कऽ हम मानै छियै। आब ज्यादा पंचायती नहि करू, पंचायती जाउ अपन। सुनू बाबा, अगर नहि दिए तऽ आयब हमरा घरे, बुझलियै? हम अहाँके लाइ मुरही चूड़ा दही पौरने छियै, सब कुछ लऽ कऽ देब, कहै छै बुझलियै? कि अपने उपास खाइत पर रहतै। आ से ला बाइस धर। देखो देखो मौगी के। मामी उ एना कहै रहै, हम कुछो नहि जाकऽ कहै। बचिया आय मामी लगबो तऽ कि तू जे पूरा गाँव आई नानी गाँव में तो घिनै नहि बोलै छै, से आब तोरा जे छै से बस से तोहर जे छै से कम करिया मिललो नहि कमाइ खाइ छौ, लेकिन ओही नगर में मोर जर आब नहि हम आबऽ देबो। नहि मैं मामी, तऽ तोहर रहितो तऽ झेलबे नहि करतो एते। पकड़ै छी मामी, अहाँके सिवा हमरा कोई नहि छै। उ घर वाला चारि चारि दिन पाँच पाँच हट, दिन तू हमरा कथी कहै छै? जा। ए गे, मैं तऽ तोरा एते जे छै से तोहर राम कहानी सुनबे नहि करतो, हम सुनबो। आँय? उठी के गोलटल रहै छै, हमर कोनो अपन बेटी के दशा तऽ नहि कहानिये छै। ने कोइ सुनै छै, आ हम जाइ छै भगिनी भगिनी के कहै छै कि धी जमाइया अपना आ इतनो नहि छै से भगिनी ए, अपना। मामी एना नहि करू, मामा के आबै लए दियौ, हमरा पहुँचा अच्छा देतै, जकरे तब चलि घूर जेबै। तापी तकरे जे छै से किदिन दागी। आ, हमर बढ़िया मामी छियै ने, उ ओहिना झूठ मूठ के झगड़ा लगा देलक यऽ। आब सब काज काम करि देलहुँ, बकरियो लाबि देलहुँ, मालो घर करि देलहुँ, आब हमरा दए दियौ ने लाइ, बहुते हाथ भूखो पर लागल। धोके हाथ पर धोके आब दै छौ जो। देबै ने? कल कल पर जो। एतऽ से नहि ने भगेबै। हम नहि भो जो खा कऽ आ तकर बाद हम तोरा ससुर के फोन करै छियै, काल्हि खुना बिदागरी कऽ दै छियै। ससुर के नहि फोन करी अखनी, हमर घरवला जानै छियै ने केहन छै, मारै छै बहुते। घर वाला मार छै, सास ससुर छौ ने, जेना दुख और सुख काटि कऽ तोरा रहऽ पड़तै। सब दिना जे चाहबी हम पलंगा पर झुलबै, ओ नहि होइ छै। कनिटा दिअ। लबल हाथ पर, हाथ पर दो, हाथ पर दो। हँ। जानमाल बा डाही से केहन हमरा भगिनी कपार में सटि गेल से ने। हम चैन के नींद खाइ छलहुँ, चैन के सुतै छलहुँ, कैला एकरा बिदारी करा के लऽ एलियै से नहि जानि।